नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। महापावन के आइ दोसर दिन रहल मुख्य लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ व्रतालु खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पावन के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौथी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पंचमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान कऽ दिनभरि निराहार उपवास करैत राति में मिठा सँ बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर के रूप में श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिन भरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन केले बाद माटि के नया चूल्हा पर मीठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात में राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप में खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि में सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ में व्रतालु सब जलाशय में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला में सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला में भोरका अर्घ वा पारण सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ सँ महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट सँ करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्ये 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि तऽ जाहि मध्ये 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेठौरा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मंडल, जलेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बगाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहैत आयल 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रंजना मगर, काठमाडौँ महानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेटौडा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गंतव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में राति में सामा चकेवा के विसर्जन कर ई पाबनि के समेत समापन कयल जाइत अछि। आइ सँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेवा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चोङ आ म्यांमार के 7 नाइङ तुन आ ई एनफोन गु रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होब लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि तऽ वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मेदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भऽ कऽ कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लऽ कऽ दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजुरी देव वएह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजुरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि तऽ दुपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दुपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44 टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि तऽ किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करौने छनि। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहि रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोसी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। आज चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, मैले कसरी भए। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आबऽ लागल जानकारी भेटल बाद अपने हांगकांग से घुरल मंत्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपना के अक्टूबर 30 से लऽ कऽ नवंबर 3 तारीख धरि के लेल व्यक्तिगत निमंत्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मंत्री अधिकारी बुध दिने मुख्यमंत्री हिकमत कुमार कार्की के राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूप में नेपाल में दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के सह सचिव गजेंद्र कुमार ठाकुर टिकटक नेपाल में आधिकारिक रूप में दर्ता भ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पूरा क आयल संगे आधिकारिक दर्ता भ चुकल अछि। तिहार से पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मंत्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरि के समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि। तऽ टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा करल जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बंद करऽ निर्देशन मंत्री परिषद से पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महीना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 में नेपाल में टिकटक बंद करऽ निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुध दिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया से बढ़िकऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2,030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया से घटिकऽ 2,015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण से सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निके प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्मभूषण संगे 2006 में सेहो पद्मभूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ व्रतालु खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पाबनि के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौठी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान कऽ दिनभरि निराहार उपवास करैत राति में मिठा सँ बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर प्रसाद के रूप में श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिनभरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन के बाद माटि के नया चूल्हा पर मिठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात में राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप में खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि में सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ में व्रतालु सब जलाशय में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला में सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला में भोरका अर्घ वा पारण सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ सँ महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 ख 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट सँ करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्ये 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि तऽ जाहि मध्ये 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेटौडा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मण्डल, जलेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बगाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिल्ला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहैत आयल 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ उपमहानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेटौडा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गन्तव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में राति में सामा चकेवा के विसर्जन कर ई पाबनि के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेवा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चोङ आ म्यांमार के 7 9 तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होबय लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि त वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मेदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भ क कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लऽ कऽ दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजुरी देव वएह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजुरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि त दोपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दोपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि त किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करौने छनि। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहि रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोसी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। आज नि चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गरौँ। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, म कसरी भएर। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आब लागल जानकारी भेटल बाद अपने हांगकांग से घुरल मंत्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपना के अक्टूबर 30 से लऽ कऽ नवंबर 3 तारीख धरि के लेल व्यक्तिगत निमंत्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मंत्री अधिकारी बुध दिने मुख्यमंत्री हिकमत कुमार कार्की के राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूप में नेपाल में दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के सह सचिव गजेंद्र कुमार ठाकुर टिकटक नेपाल में आधिकारिक रूप में दर्ता भ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पूरा क आयल संगे आधिकारिक दर्ता भ चुकल अछि। तिहार से पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मंत्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरि के समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि तऽ टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा करल जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बंद करऽ निर्देशन मंत्री परिषद से पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महीना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 में नेपाल में टिकटक बंद करऽ निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुध दिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया से बढ़िकऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2,030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया से घटि कऽ 2,015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण से सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निकै प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्मभूषण संगे 2006 में सेहो पद्मभूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल मुख्य लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ व्रतालु खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पाबनि के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौठी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान क दिनभरि निराहार उपवास करैत राति में मिठा सँ बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर प्रसाद में श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिन भरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन के बाद माटि के नया चूल्हा पर मीठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात में राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप में खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि में सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ में व्रतालु सब जलाशय में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला में सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला में भोरका अर्घ वा पारन सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ सँ महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट सँ करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्ये 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि, जाहि मध्ये 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेटौड़ा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मण्डल, जनेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बकाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिल्ला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहैत आयल 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ उपमहानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेटौड़ा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गन्तव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में राति में सामा चकेबा के विसर्जन कर ई पाबनि के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेबा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चोङ आ म्यांमार के 7 नाइङ तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होबय लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि। तऽ वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भऽ कऽ कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लऽ कऽ दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजूरी देव वएह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजूरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि। तऽ दोपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दोपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि तऽ किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल, मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करमे सेन। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहि रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोशी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। चाहिँ चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, म कसरी भएर। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आबऽ लागल जानकारी भेटल बाद अपने हांगकांग सँ घुरल मंत्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपना के अक्टूबर 30 सँ लऽ कऽ नवंबर 3 तारीख धरि के लेल व्यक्तिगत निमंत्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मंत्री अधिकारी बुध दिने मुख्यमंत्री हिकमत कुमार कार्की के राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूपमे नेपालमे दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के सह सचिव गजेंद्र कुमार ठाकुर टिकटक नेपालमे आधिकारिक रूपमे दर्ता भऽ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पूरा कऽ आयल संगे आधिकारिक दर्ता भऽ चुकल अछि। तिहारसँ पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मंत्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरि के समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि तऽ टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा कर जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक, टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बंद करऽ निर्देशन मंत्री परिषद सँ पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महीना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 में नेपाल में टिकटक बंद करऽ निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुध दिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया सँ बढ़ि कऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2,030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया सँ घटि कऽ 2,015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण सँ सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निके प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्म भूषण संगे 2006 में सेहो पद्म भूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल मुख्य लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ व्रतालु खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पाबनि के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौथी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पंचमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान क दिनभरि निराहार उपवास करैत राति में मिठा सँ बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर के रूप में श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिन भरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन के बाद माटि के नया चूल्हा पर मीठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात में राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप में खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि में सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ में व्रतालु सब जलाशय में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला में सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला में भोरका अर्घ वा पारण सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ से महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट से करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्य 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि, तऽ जाहि मध्य 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेठौरा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मंडल, जनेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनुराय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उप नगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बगाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहैत आयल 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ महानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेठौरा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गंतव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पंचमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में राति में सामा चकेबा के विसर्जन कर ई पाबनि के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेबा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चौंग आ म्यांमार के 7 9 तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होबय लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि तऽ वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मेदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भऽ कऽ कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लऽ कऽ दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजुरी देव वएह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजुरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि तऽ दुपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दुपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44 टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि तऽ किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करौने छनि। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहि रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोसी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। आज नि चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुक्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, मैले कसरी भएर। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आब लागल जानकारी भेटल बाद अपने हांगकांग से घुरल मंत्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपना के अक्टूबर 30 से लऽ कऽ नवम्बर 3 तारीख धरि के लेल व्यक्तिगत निमंत्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मंत्री अधिकारी बुध दिने मुख्यमंत्री हिकमत कुमार कार्की के राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूप में नेपाल में दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के सह सचिव गजेंद्र कुमार ठाकुर टिकटक नेपाल में आधिकारिक रूप में दर्ता भ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पूरा क आयल संगे आधिकारिक दर्ता भ चुकल अछि। तिहार से पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मंत्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरि के समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि। तऽ टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा कर जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बन्द कर निर्देशन मन्त्री परिषद से पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महीना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 में नेपाल में टिकटक बन्द कर निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुध दिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया से बढ़िकऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2,030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया से घटिकऽ 2,015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण से सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निके प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्मभूषण संगे 2006 में सेहो पद्मभूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल मुख्य लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ बरतालू खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पाबनि के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौठी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पंचमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान क दिनभरि निराहार उपवास करैत राति में मिठा सब बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर के रूप में श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिन भरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन के बाद माटि के नया चूल्हा पर मीठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात में राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप में खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि में सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ में व्रतालु सब जलाशय में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला में सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला में भोरका अर्घ वा पारन सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ सँ महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट सँ करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्ये 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि तऽ जाहि मध्ये 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेटौड़ा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मण्डल, जनेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बगाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिल्ला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहैत आयल 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। तिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ उपमहानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेटौड़ा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गन्तव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पंचमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में राति में सामा चकेवा के विसर्जन कर ई पाबनि के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेवा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चौंग आ म्यांमार के 7 9 तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होबय लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि त वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मेदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भ क कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लऽ कऽ दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजूरी देव वएह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजूरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि त दुपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दुपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि त किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करमे सेन। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहि रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोसी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। आज नि चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, म कसरी भएर। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आबऽ लागल जानकारी भेटल बाद अपने हङकङ सँ घुरल मन्त्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपनाके अक्टोबर 30 सँ लऽ कऽ नोभेम्बर 3 तारिक धरिके लेल व्यक्तिगत निमन्त्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मन्त्री अधिकारी बुधदिने मुख्यमन्त्री हिक्मत कुमार कार्कीके राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूपमे नेपालमे दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मन्त्रालय के सहसचिव गजेन्द्र कुमार ठाकुर टिकटक नेपालमे आधिकारिक रूपमे दर्ता भऽ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पूरा कऽ आयल संगे आधिकारिक दर्ता भऽ चुकल अछि। तिहार सँ पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मंत्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरिके समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि तऽ टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा करत जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक, टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बन्द करऽ निर्देशन मन्त्री परिषदसँ पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महिना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 में नेपाल में टिकटक बन्द करऽ निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुधदिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया से बढ़िकऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया से घटि कऽ 2015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण सँ सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत नीके प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्मभूषण संगे 2006 में सेहो पद्मभूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ व्रतालु खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पाबनि के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौठी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पंचमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान क दिनभरि निराहार उपवास करैत राति में मिठा सँ बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर प्रसाद के रूप में श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिन भरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन के बाद माटि के नया चूल्हा पर मीठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात में राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप में खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि में सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ में व्रतालु सब जलाशय में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला में सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला में भोरका अर्घ वा पारन सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ सँ महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट सँ करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्ये 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि, तऽ जाहि मध्ये 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेठौरा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मण्डल, जनेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बगाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिल्ला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहैत आयल 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ उपमहानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेठौरा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गन्तव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पंचमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में रात में सामा चकेवा के विसर्जन कर ई पावन के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेवा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चोङ आ म्यांमार के 7 9 तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होबय लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि। तऽ वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भऽ कऽ कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लऽ कऽ दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजुरी देव वएह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजुरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि। तऽ दोपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दोपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि तऽ किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल, मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करमे सेन। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहि रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोशी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। एक्चुअली चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, म कसरी भयो। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आबऽ लागल जानकारी भेटल बाद अपने हङकङ सँ घुरल मन्त्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपनाके अक्टोबर 30 सँ लऽ कऽ नोभेम्बर 3 तारिक धरिके लेल व्यक्तिगत निमन्त्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मन्त्री अधिकारी बुधदिने मुख्यमन्त्री हिक्मत कुमार कार्कीके राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूपमे नेपालमे दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मन्त्रालय के सहसचिव गजेन्द्र कुमार ठाकुर टिकटक नेपालमे आधिकारिक रूपमे दर्ता भऽ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पुगा कऽ आयल संगे आधिकारिक दर्ता भऽ चुकल अछि। तिहारसँ पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मन्त्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरिके समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्तामे कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठके कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि तऽ टिकटक नेपालके पर्यटन प्रवर्धनमे सहयोग करत सामग्री समेत सहयोग सँगे डिजिटल साक्षरताके विषयमे सहयोग लगायतके नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा करल जानकारी गरौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक, टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बन्द करऽ निर्देशन मन्त्री परिषदसँ पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महिना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 मे नेपालमे टिकटक बन्द करऽ निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुधदिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया सँ बढ़ि कऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया सँ घटि कऽ 2015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में आब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण सँ सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निके प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेने गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्मभूषण संगे 2006 में सेहो पद्मभूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल मुख्य लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ व्रतालु खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पावन के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौथी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पंचमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान कऽ दिनभरि निराहार उपवास करैत रातिमे मिठासँ बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माताके चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवारके सदस्य सब सेहो वएह खीर के रूपमे श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धिके नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनिके खरनाके दिन दिनभरि उपवास बैसैत साँझके समय चन्द्र दर्शन केले बाद माटिके नया चूल्हा पर मिठा दूध आ चाउरसँ मिला कऽ बनायल गेल खीर केराके पातमे राखि कऽ छठि माताके चढ़ेबैत व्रतालु आ परिवारके अन्य सदस्य प्रसादके रूपमे खाइ छनि। पाबनिके अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथिमे सूर्य उपासनाके निराहार व्रत करैत साँझमे व्रतालु सब जलाशयमे डुबैत सूर्यके पहिल अर्घ देत। एहिके मिथिलामे सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्यके दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्यके देल गेल अर्घके मिथिलामे भोरका अर्घ वा पारन सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ से महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट से करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्ये 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि, तऽ जाहि मध्ये 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेठौड़ा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मंडल, जनेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उप नगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बगाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिल्ला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहैत आयल 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ उपमहानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेठौड़ा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गंतव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में राति में सामा चकेवा के विसर्जन कर ई पाबनि के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेवा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चोङ आ म्यांमार के 7 9 तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होबय लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि त वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मेदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भ क कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लऽ कऽ दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजुरी देव वएह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजुरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि त दोपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दोपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि त किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करमे सेन। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहि रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोसी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। आज नि चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, म कसरी भएर। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आब लागल जानकारी भेटल बाद अपने हांगकांग से घुरल मंत्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपना के अक्टूबर 30 से लऽ कऽ नवंबर 3 तारीख धरि के लेल व्यक्तिगत निमंत्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मंत्री अधिकारी बुध दिने मुख्यमंत्री हिकमत कुमार कार्की के राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूप में नेपाल में दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के सह सचिव गजेंद्र कुमार ठाकुर टिकटक नेपाल में आधिकारिक रूप में दर्ता भ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पूरा क आयल संगे आधिकारिक दर्ता भ चुकल अछि। तिहार से पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मंत्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरि के समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि तऽ टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा करत जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बंद करऽ निर्देशन मंत्री परिषद से पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महीना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 में नेपाल में टिकटक बंद करऽ निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुध दिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपया से बढ़िकऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2,030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपया से घटि कऽ 2,015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण से सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निके प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्मभूषण संगे 2006 में सेहो पद्मभूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल मुख्य लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ व्रतालु खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पाबनि के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौठी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान क दिनभरि निराहार उपवास करैत राति में मिठा सब बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर के रूप में श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिन भरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन के बाद माटि के नया चूल्हा पर मीठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात में राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप में खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि में सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ में व्रतालु सब जलाशय में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला में सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला में भोरका अर्घ वा पारन सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ सँ महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट सँ करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्ये 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि, तऽ जाहि मध्ये 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेटौड़ा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मण्डल, जनेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बकाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिल्ला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहे त्यार 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ उपमहानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेटौड़ा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गन्तव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में राति में सामा चकेवा के विसर्जन कर ई पाबनि के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेवा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चोङ आ म्यांमार के 7 नाइङ तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होबय लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि। तऽ वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भऽ कऽ कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लऽ कऽ दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजूरी देव वएह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजूरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि। तऽ दोपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दोपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि तऽ किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल, मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करमे सेन। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहि रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोशी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। चाहिँ चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, म कसरी भएर। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आबऽ लागल जानकारी भेटल बाद अपने हांगकांग सँ घुरल मंत्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपना के अक्टूबर 30 सँ लऽ कऽ नवंबर 3 तारीख धरि के लेल व्यक्तिगत निमंत्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मंत्री अधिकारी बुध दिने मुख्यमंत्री हिकमत कुमार कार्की के राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूपमे नेपालमे दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के सह सचिव गजेंद्र कुमार ठाकुर टिकटक नेपालमे आधिकारिक रूपमे दर्ता भऽ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पूरा कऽ आयल संगे आधिकारिक दर्ता भऽ चुकल अछि। तिहारसँ पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मंत्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरि के समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि तऽ टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा कर जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक, टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बंद करऽ निर्देशन मंत्री परिषद सँ पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महीना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 में नेपाल में टिकटक बंद करऽ निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुध दिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया सँ बढ़ि कऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2,030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया सँ घटि कऽ 2,015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण सँ सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निके प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्म भूषण संगे 2006 में सेहो पद्म भूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ व्रतालु खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पाबनि के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौठी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान क दिनभरि निराहार उपवास करैत राति में मिठा सँ बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर के रूप में श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिन भरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन के बाद माटि के नया चूल्हा पर मीठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात में राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप में खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि में सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ में व्रतालु सब जलाशय में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला में सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला में भोरका अर्घ वा पारण सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ सँ महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट सँ करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्ये 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि तऽ जाहि मध्ये 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेटौड़ा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मण्डल, जनेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बगाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिल्ला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहैत आयल 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ उपमहानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेटौड़ा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गन्तव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में राति में सामा चकेबा के विसर्जन कर ई पाबनि के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेबा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चोङ आ म्यांमार के 7 नाइङ तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होब लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि त वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मेदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भ क कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लक दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजुरी देव वह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजुरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि त दुपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दुपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44 टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि त किछु दिन आराम कर समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करमे सेन। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहीं रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोसी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। एज एनी चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, मैले कसरी भए। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आब लागल जानकारी भेटल बाद अपने हांगकांग से घुरल मंत्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपना के अक्टूबर 30 से लऽ कऽ नवम्बर 3 तारीख धरि के लेल व्यक्तिगत निमंत्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मंत्री अधिकारी बुध दिने मुख्यमंत्री हिकमत कुमार कार्की के राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूप में नेपाल में दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के सह सचिव गजेंद्र कुमार ठाकुर टिकटक नेपाल में आधिकारिक रूप में दर्ता भ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पूरा क आयल संगे आधिकारिक दर्ता भ चुकल अछि। तिहार से पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मंत्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरि के समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि। तऽ टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा कर जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बंद कर निर्देशन मंत्री परिषद से पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महीना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 में नेपाल में टिकटक बंद कर निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुध दिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया से बढ़िकऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2,030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया से घटिकऽ 2,015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण से सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निके प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्मभूषण संगे 2006 में सेहो पद्मभूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अखिलेश सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल मुख्य लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ बरतालू खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पाबनि के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौठी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पंचमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान क दिनभरि निराहार उपवास करैत राति में मिठा सब बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर के रूप में श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिन भरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन के बाद माटि के नया चूल्हा पर मीठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात में राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप में खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि में सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ में व्रतालु सब जलाशय में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला में सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला में भोरका अर्घ वा पारण सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ सँ महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट सँ करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्ये 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि तऽ जाहि मध्ये 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेटौड़ा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मण्डल, जलेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बगाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिल्ला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहे त्यार 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ उपमहानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेटौड़ा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गन्तव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पंचमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में राति में सामा चकेवा के विसर्जन कर ई पाबनि के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेवा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चौंग आ म्यांमार के 7 9 तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होबय लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि त वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मेदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भ क कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लग दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजुरी देव वह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजुरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि त दुपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दुपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। उनके के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह साह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि त किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करमे सेन। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहीं रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोसी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। आज नि चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, म कसरी भएर। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आब लागल जानकारी भेटल बाद अपने हांगकांग से घुरल मंत्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपना के अक्टूबर 30 से लऽ कऽ नवम्बर 3 तारीख धरि के लेल व्यक्तिगत निमंत्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मंत्री अधिकारी बुध दिने मुख्यमंत्री हिकमत कुमार कार्की के राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूप में नेपाल में दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के सह सचिव गजेंद्र कुमार ठाकुर टिकटक नेपाल में आधिकारिक रूप में दर्ता भ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पूरा क आयल संगे आधिकारिक दर्ता भ चुकल अछि। तिहार से पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मंत्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरि के समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि त टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा कर जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल त बन्द कर निर्देशन मन्त्री परिषद से पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महीना भीतर सूचीकृत होबय पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 में नेपाल में टिकटक बन्द कर निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुध दिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया से बढ़िकऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2,030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया से घटिकऽ 2,015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण से सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निके प्रसिद्ध रहल अछि त अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्मभूषण संगे 2006 में सेहो पद्मभूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ व्रतालु खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पाबनि के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौठी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पंचमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान क दिनभरि निराहार उपवास करैत राति में मिठा सँ बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर प्रसाद के रूप में श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिन भरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन के बाद माटि के नया चूल्हा पर मीठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात में राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप में खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि में सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ में व्रतालु सब जलाशय में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला में सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला में भोरका अर्घ वा पारण सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ सँ महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट सँ करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्ये 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि, तऽ जाहि मध्ये 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेठौरा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मण्डल, जनेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बगाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिल्ला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहे त्यार 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ उपमहानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेठौरा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गन्तव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पंचमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में रात में सामा चकेवा के विसर्जन कर ई पावन के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेवा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चोङ आ म्यांमार के 7 नाइङ तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होबय लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि। तऽ वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भऽ कऽ कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लऽ कऽ दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजुरी देव वएह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजुरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि। तऽ दोपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दोपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि तऽ किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल, मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करौने छनि। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहि रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोशी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। चाहिँ चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, म कसरी भएर। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आबऽ लागल जानकारी भेटल बाद अपने हांगकांग सँ घुरल मंत्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपना के अक्टूबर 30 से लऽ कऽ नवम्बर 3 तारीख धरि के लेल व्यक्तिगत निमंत्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मंत्री अधिकारी बुध दिने मुख्यमंत्री हिकमत कुमार कार्की के राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूप में नेपाल में दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के सह सचिव गजेंद्र कुमार ठाकुर टिकटक नेपाल में आधिकारिक रूप में दर्ता भ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पूरा कऽ आयल संगे आधिकारिक दर्ता भ चुकल अछि। तिहार से पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मंत्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरि के समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि तऽ टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा कर जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बंद कर निर्देशन मंत्री परिषद से पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महीना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 में नेपाल में टिकटक बंद कर निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुध दिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया से बढ़िकऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2,030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया से घटि कऽ 2,015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण से सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निके प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्म भूषण संगे 2006 में सेहो पद्म भूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ व्रतालु खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पावन के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौथी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पंचमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान कऽ दिनभरि निराहार उपवास करैत रातिमे मिठा सँ बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर के रूप मे श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिन भरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन के बाद माटि के नया चूल्हा पर मीठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात मे राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप मे खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि मे सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ मे व्रतालु सब जलाशय मे डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला मे सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला मे भोरका अर्घ वा पारण सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ से महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट से करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्य 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि, तऽ जाहि मध्य 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेठौरा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मंडल, जनेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उप नगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बगाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिल्ला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहे त्याल 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ उपमहानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेठौरा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गंतव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में राति में सामा चकेबा के विसर्जन कर ई पाबनि के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दुबाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेबा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चोङ आ म्यांमार के 7 9 तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होबय लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि त वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मेदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भ क कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लऽ कऽ दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजुरी देव वएह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजुरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि त दोपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दोपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि त किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करौने छनि। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहि रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोसी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। आज नि चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, म कसरी भयो। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आब लागल जानकारी भेटल बाद अपने हांगकांग से घुरल मंत्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपना के अक्टूबर 30 से लऽ कऽ नवंबर 3 तारीख धरि के लेल व्यक्तिगत निमंत्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मंत्री अधिकारी बुध दिने मुख्यमंत्री हिकमत कुमार कार्की के राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूप में नेपाल में दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के सह सचिव गजेंद्र कुमार ठाकुर टिकटक नेपाल में आधिकारिक रूप में दर्ता भ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पूरा क आयल संगे आधिकारिक दर्ता भ चुकल अछि। तिहार से पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मंत्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरि के समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि तऽ टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा करत जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बंद करऽ निर्देशन मंत्री परिषद से पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महीना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 में नेपाल में टिकटक बंद करऽ निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुध दिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया से बढ़िकऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2,030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया से घटि कऽ 2,015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्म भूषण से सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निके प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्मभूषण संगे 2006 में सेहो पद्मभूषण अवार्ड प्रदान केने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महापावन के आइ दोसर दिन रहल मुख्य लोक आस्था के महापावन छठ के दोसर दिन आइ व्रतालु खरना विधि के तैयारी में जुटल छनि। पाबनि के पहिल दिन कार्तिक शुक्ल चौठी के दिन मंगल दिन नहाय खाय सम्पन्न केने व्रतालु सब आइ कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि के दिन खरना के तैयारी केने अछि। आइ भिनसरे पवित्र स्नान क दिनभरि निराहार उपवास करैत राति में मिठा सँ बनायल गेल खीर कुल देवता आ छठि माता के चढ़ा कऽ व्रतालु आ घर परिवार के सदस्य सब सेहो वएह खीर के रूप में श्रद्धा, निष्ठा, समर्पण भाव आ आत्मशुद्धि के नीक ख्याल करैत कयल गेल छठि पाबनि के खरना के दिन दिन भरि उपवास बैसैत साँझ के समय चंद्र दर्शन के बाद माटि के नया चूल्हा पर मीठा दूध आ चाउर सँ मिला कऽ बनायल गेल खीर केरा के पात में राखि कऽ छठि माता के चढ़ेबैत व्रतालु आ परिवार के अन्य सदस्य प्रसाद के रूप में खाइ छनि। पाबनि के अहिना तेसर दिन काल्हि खन कार्तिक शुक्ल षष्ठी तिथि में सूर्य उपासना के निराहार व्रत करैत साँझ में व्रतालु सब जलाशय में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देत। एहिके मिथिला में सँझुका अर्घ सेहो या सँझिया घाट कहल जाइत अछि। अहिना सप्तमी दिन भिनसरे व्रतालु सब उगैत सूर्य के दोसर अर्घ देने बाद ई पाबनि समापन करब मैथिल चलन रहल अछि। उगैत सूर्य के देल गेल अर्घ के मिथिला में भोरका अर्घ वा पारन सेहो कहैत अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 7 रमन टार समीर डाँडा में बुध दिन भिनसर भेल बस दुर्घटना में 35 गोटे यात्रु घायल भेल अछि। काठमाडौँ सँ महोत्तरी आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 36 29 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ बाट सँ करीब 10 मीटर नीचा दाहिना साइड में पलटि कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में घायल मध्ये 28 गोटे के इलाज के लेल पुरानो मेडिकल कॉलेज भरतपुर पठायल गेल अछि, जाहि मध्ये 13 गोटे के अवस्था मध्यम आ 15 गोटे सामान्य घायल रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का जानकारी देलनि। हिनकर अनुसार मनहरी अस्पताल में 3 गोटे आ हेटौड़ा अस्पताल में 4 गोटे घायल के इलाज भऽ रहल अछि। अहिना दुर्घटना में घायल भेल समय महोत्तरी मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 24 वर्षक हरिशंकर प्रसाद मण्डल, जनेश्वर नगरपालिका 9 रहनिहार 24 वर्षक राजकुमार शाह, 28 वर्षक अनु राय, 21 वर्षक खुशी कुमारी पाण्डे, अहिना धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 20 वर्षक भीमा ठाकुर, महोत्तरी बकाह नगरपालिका 1 रहनिहार 61 वर्षक दिनेश चौधरी, महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अस्खर माझी, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक सरोज झा, 9 वर्षक समृद्धि झा, 42 वर्षक किरण झा, 47 वर्षक संजीव झा, भारत सीतामढ़ी जिल्ला पिपरा थाना रहनिहार 55 वर्षक बेचन महतो, धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 18 रहनिहार अनुपा के पुरानो मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका 7 रहनिहार 28 वर्षक राजू शाह, 25 वर्षक रुद्रानी राज, धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका 1 रहनिहार 34 वर्षक सुन्दर शाह, 5 वर्षक विराज शाह, 12 वर्षक राज शाह, 14 वर्षक काफल शाह, जनकपुर उपमहानगरपालिका 13 रहनिहार 27 वर्षक राम भरोस शाह, अहिना धनुषा बटेश्वर गाउँपालिका 3 रहनिहार 37 वर्षक रामकृष्ण सिंह, 5 वर्षक प्रतीक सिंह, 10 वर्षक कृति सिंह, 29 वर्षक सुजीत कुमार महतो, अहिना धनुषा नगरायण गाउँपालिका 6 रहनिहार 23 वर्षक रमेश कुमार ठाकुर, मिथिला नगरपालिका 6 रहनिहार 21 वर्षक मनोज महतो, धनुषा घर रहल हाल काठमाडौँ रहे त्यार 24 वर्षक रम्भा केसी, धनुषा बटेश्वर नगरपालिका 3 रहनिहार 33 वर्षक इन्द्रा कुमारी महतो घायल भेल अछि। हिनकर सबके चितवन में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे औरही गाउँपालिका 1 रहनिहार 35 वर्षक रोशन कुमार यादव, देश भारत प्रदेश बिहार मध्यवानी रहनिहार 49 वर्षक श्याम कुमार ठाकुर, भारत बिहार प्रदेश दरभंगा रहनिहार 44 वर्षक प्रमोद कुमार शर्मा के मनहरी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अहिना उदयपुर गढी गाउँपालिका 6 रहनिहार 20 वर्षक रञ्जना मगर, काठमाडौँ उपमहानगरपालिका 31 रहनिहार 60 वर्षक बीना देवी, 22 वर्षक सोनम शाह आ 34 वर्षक अनुपम जायसवाल घायल रहल छथि। हिनकर सबके हेटौड़ा अस्पताल में इलाज पश्चात डिस्चार्ज होइत गन्तव्य दिस लागल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देने अछि। मिथिलांचल में भाई दीदी बहिन सभक प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेवा आइ सँ शुरू भेल अछि। ई पाबनि कार्तिक शुक्ल पञ्चमी तिथि सँ शुरू भऽ 10 दिन धरि खेलल जाइत अछि। 11वां दिन पूर्णिमा में राति में सामा चकेबा के विसर्जन कर ई पाबनि के समेत समापन कयल जाइत अछि। आइसँ 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन, बेटी पुतोह तथा महिला सब अपना भाय सभक दीर्घायु के कामना करैत मिथिला के हरेक गांव टोल के चौबाट में दू बाट अहिना सार्वजनिक ठाम में सामा चकेबा खेलल जाइत। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बीतल साँझ 5 किलो 700 ग्राम सोन सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सह प्रवक्ता डीएसपी शैलेन्द्र थापा के अनुसार एयर अरेबिया के जहाज मार्फत यूएई के शारजाह से आयल 1 गोटे चीनिया आ 2 गोटे म्यांमार के नागरिक सोन सहित पकड़ायल अछि। पकड़ायल में चीनिया नागरिक च्यान चोङ आ म्यांमार के 7 नाइङ तुन आ ई एनफोन बू रहल अछि। हिनका सबके भन्सार बैरेक क्षेत्र में रीचेक पुनः जाँच कर क्रम में लगेज भीतर राखल गेल 12 थान स्पीकर में करीब 5 किलो 700 ग्राम सोन भेटल बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार सुरक्षा बेस के संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेने 3 गोटे के आवश्यक अनुसंधान के लेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भिनसार कार्यालय में राखल गेल अछि। अघन 16 गते होबय लागल स्थानीय तह उपनिर्वाचन के लेल अघन 2 गते उम्मेदवारी दर्ता होब तैयारी कयल गेल अछि। अघन 2 गते भिनसर 10 बजे से 5 बजे धरि निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मेदवार के मनोनयन दर्ता होब कार्यक्रम रहल अछि। तऽ वएह दिन साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के सूची प्रकाशन कयल जायत। निर्वाचन आयोग के अनुसार 2079 में सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में पुरुष उम्मीदवार निर्वाचित भऽ कऽ कार्यभार सम्हाल्ने स्थानीय तह में रिक्त रहल पद में महिला उम्मीदवार रह जेहन मनोनयन पत्र पेश कर राजनीतिक दल के निर्देशन देल गेल अछि। अगहन 3 गते भिनसर 10 बजे से लऽ कऽ दिनक 3 बजे धरि उम्मीदवार के विरोध में उजूरी देव वएह दिन 3 बजे के बाद मनोनयन पत्र आ उजूरी ऊपर जाँच बुझ एवं निर्णय क अगहन 4 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि उम्मीदवार के नामवली प्रकाशन कयल जायत। अहिना अगहन 5 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार नाम फिर्ता लेब सकै कार्यतालिका रहल अछि। तऽ दोपहर 1 बजे से 3 बजे धरि अंतिम नामावली प्रकाशन कर संगे दोपहर 3 बजे से 5 बजे धरि उम्मीदवार के निर्वाचन चिन्ह प्रदान कयल जायत। अहिना अगहन 16 गते भिनसर 7 बजे से दिनक 5 बजे धरि मतदान हैत आ उपनिर्वाचन में 44टा पद रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के वायरल बोखार संक्रमण भेल अछि। ओली के निजी चिकित्सक डॉक्टर दिव्या सिंह शाह वायरल बोखार रहल पुष्टि सेहो केलनि। गर्दन में संक्रमण समेत रहल पछिला समय मौसम परिवर्तन भेला से वायरल बोखार संक्रमण भेल डॉक्टर सिंह के कहब रहल अछि। अखन हिनकर स्वास्थ्य अवस्था सुधार होइत गेल अछि तऽ किछु दिन आराम करऽ समेत सुझाव देल गेल अछि। मंगल दिन डेंगू के आशंका में रगत परीक्षण समेत कयल गेल छल, मुदा उक्त रिपोर्ट निगेटिव आयल डॉक्टर शाह जानकारी करमे सेन। अहिना अन्य कोनो स्वास्थ्य समस्या नहि रहल डॉक्टर शाह के कहब रहल अछि। कोसी प्रदेश के आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला बल्लभ अधिकारी मंत्री पद से राजीनामा देने छथि। प्रदेश सरकार आ संघीय सरकार से अनुमति लेने बिना जापान भ्रमण केने विषय सार्वजनिक भेलाक बाद अपने नैतिकता के आधार में राजीनामा देने मंत्री अधिकारी पत्रकार सम्मेलन आयोजना करैत जानकारी देने छनि। ओ अपना से सामान्य त्रुटि भेलो पर नैतिक विषय उठलाक बाद राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रस्तुत केने जानकारी देलथि। चाहिँ चाहिँ त्यति जिम्मेवारी बोध चाहिँ मैले गर्नुपर्छ भन्ने मलाई मनैबाट आउँछ र मैले राजीनामा त्यो त आफू आफूले बोध गर्ने कुरा हो। म एउटा कुरा के बुझ्नुहोस् भने जिम्मेवारी भनेको कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको सिरिपेज मात्रै होइन, कुनै पद प्रतिष्ठा र पगरीको टोपी होइन। त्यो त रियलाइजेसन, त्यो त बोध, त्यो त फिलिङ्स। मलाई त्यस्तो फिलिङ्स आयो मैले थिएन। अब अरूलाई कस्तो लाग्छ त्यस्तै गर्नु। कोही सानो घटनाले आत्महत्या गर्छन्, कोही समाज मुख्दाखेरि नसक्नु हुँदा पनि चटपटाउँदैन। त्यो त निजी कुरा हो, म कसरी भएर। जापान के टोक्यो महानगरपालिका के व्यक्तिगत निमंत्रण में जापान जाय लगलो पर संदिग्ध व्यक्ति सब समेत एहि कार्यक्रम में आबऽ लागल जानकारी भेटल बाद अपने हङकङ सँ घुरल मन्त्री अधिकारी जानकारी देने छलनि। अपनाके अक्टोबर 30 सँ लऽ कऽ नोभेम्बर 3 तारिक धरिके लेल व्यक्तिगत निमन्त्रण आयल आ वएह समय प्रदेश कैबिनेट बैस अवस्था नहि देखल गेलाक बाद अपने अनुमति लेने बिना पहुँचल जानकारी देलनि। मन्त्री अधिकारी बुध दिने मुख्यमन्त्री हिक्मत कुमार कार्कीके राजीनामा पत्र बुझौने छथि। सामाजिक सञ्जाल प्लेटफॉर्म टिकटक आधिकारिक रूपमे नेपालमे दर्ता भेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मन्त्रालय के सहसचिव गजेन्द्र कुमार ठाकुर टिकटक नेपालमे आधिकारिक रूपमे दर्ता भऽ चुकल जानकारी देलनि। टिकटक प्रक्रिया पुगा कऽ आयल संगे आधिकारिक दर्ता भऽ चुकल अछि। तिहारसँ पहिने दर्ता प्रक्रिया सम्पन्न भेल हिनकर कहब छल। टिकटक सामाजिक सञ्जाल व्यक्तिगत व्यवस्थित कर निर्देशिका बमोजिम दर्ता भेल मन्त्रालय के प्रवक्ता ठाकुर जानकारी देने छनि। अपने रखने सब शर्त सब आ निर्देशिका के व्यवस्था कर विषय समेत सहमत भेल कहैत टिकटक पत्राचार केने छल। वएह बमोजिम दर्ता प्रक्रिया पूरा करैत दर्ता कयल गेल ओ जानकारी देलनि। टिकटक कागजात उपलब्ध कराबऽ कार्तिक तेसर हप्ता धरिके समय मांग केलो पर कार्तिक के शुरुए हप्ता में कागजात उपलब्ध करेने छल। 200 पृष्ठ के कागजात अध्ययन कयल गेलाक बाद मात्रे दर्ता कयल गेल अछि तऽ टिकटक नेपाल के पर्यटन प्रवर्धन में सहयोग करत सामग्री समेत सहयोग संगे डिजिटल साक्षरता के विषय में सहयोग लगायत के नेपाल सरकार तोकने शर्त सब समेत पूरा करत जानकारी करौने अछि। सरकार गत वर्ष फेसबुक, टिकटक जेहन सामाजिक सञ्जाल सूचीकृत नहि कयल गेल तऽ बन्द करऽ निर्देशन मन्त्री परिषदसँ पारित केने छल। जाहि अनुसार सूचना जारी भेल 3 महिना भीतर सूचीकृत होबऽ पर व्यवस्था कयल गेल छल। मुदा 2080 कार्तिक 27 मे नेपालमे टिकटक बन्द करऽ निर्णय कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में बुध दिन सोन के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन तोला के 1,68,200 में कारोबार भेल सोन आइ बुध दिन 300 रुपैया सँ बढ़ि कऽ तोला के 1,68,500 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन तोला के 2,030 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 15 रुपैया सँ घटि कऽ 2,015 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा के 72 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। पद्मभूषण सँ सम्मानित हिनकर दिल्ली स्थित एम्स अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल बेटा हिनकर अंशुमन सिंह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। करीब 1.5 महीना पहिने श्रीमान के मृत्यु भेलाक बाद पीड़ा में रहल हिनकर स्वास्थ्य में समस्या देखल गेल संगे अस्पताल में हिनका भर्ना कयल गेल छल। भारत के बिहार राज्य में जन्मल शारदा सिन्हा बॉलीवुड के गैंग्स ऑफ वासेपुर, हम आपके हैं कौन जेहन चलचित्र में गीत गेने छलनि। ओ हिनकर छठि के गीत निके प्रसिद्ध रहल अछि तऽ अखन सेहो छठि में ओ गेनी गीत भारत सहित नेपाल के मध्य प्रदेश लगायत क्षेत्र में सुनल जाइत अछि। क्लासिकल गायिका के रूप में परिचित हिनका भारत सरकार 1992 में पद्मश्री आ 2018 में पद्मभूषण संगे 2006 में सेहो पद्मभूषण अवार्ड प्रदान केने छल।